के गोर भऽ जाइ है चाउर पसारू गहूँम पसारू। ये कतऽ जाइ छ? अबै छी कनिका। कतऽ कनिका कनिका करै छै दीदी? गाँव पर लोक मन से रहे कि कतऽ छिछियाई है? दोकान पर से अबै छी। जरूरी नहीं है, गाँव घर खराब है आ तो कुटुम्ब भऽ के आयल छ तऽ घरे चल। तऽ चाउ चाउ ओने लिए जाओ। चौ चौ हमरा कब चल ये जा माय तो गे। चल जा तऽ देखो चल तऽ तो मोर पाछू दे तोरा बैठ ना आगा है। सुनै छी गाय केना करी पारा सिका नै जा फूल छी। ओए, चुप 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 रहू ना, बच्चा सुते है, नहीं देखै छियै? तऽ बच्चा सुतै है हमहूँ बुझै छियै। धीरे नहीं बाजि सकै छियै? ई जे लंका में डंका बजबै हौ से कैला? कथी भेलै? भेलै कथी से? भेलै या कथी? हाँ। दीदी गाँव पर आयल है तऽ इज्जत से रहतै कोई जींस फटल फटल पेन्ह कऽ जाइया बाजार में घूमला। भगवान, ई मर्दबा फैशन नहीं जाने है। दुनिया भर के ई आदमी बूढ़ वृद्धा सब फैशन जाने है। आँय? देखी। कहियो काल नहीं देखे छी धोतियो में नहीं भेल रहे ना, ना चिरल रहे, वो तो चुप। फैशने है ना। गई फैशन क्या बहु, कनिका चुप ना। हमर कह के मतलब जे जींस पेन्हे है, हमर दबा छी से पूरा देह झाँपि कऽ अपन ओढ़नी से इज्जत सम्हारि कऽ चलै छी आ ई लड़की भऽ कऽ ओना उताने खुरे चलतै। ए, हमर दबा छियै एंगल से, हमर दबा छियै। आँय? हाँ। आ हे केहनो छी तऽ तोरा जकाँ छमक छमक के ने चलै छी। ए, अखन तऽ मुँह फुला देबऽ, फुलले मुँह आरो फुलि जेतऽ, कुपा भऽ जेतऽ। हे, हे रास्ता पर बेइज्जती कऽ देलकै, एना कऽ घींच कऽ लेलकै सीधे तोहरा। हाँ। गे माय, टोला गे। में। हाँ तऽ कथी? ए, तऽ तू टोला में ने कहते भाई। दिमाग खराब आबै छी। टोला टोला के लोग खराब है, नहीं बुझल है? हम आबै छी झगड़ा कर, तू सुन जो जा। जेहने- आइए। जेहने लबरी बहिन हो तेहने तो लबरियो से महा लबरी हो। ए, अहाँ तऽ बड़ नीक छी, अहाँ लबड़ा नहि छियै। छुछुनरी, तोरा बुद्धि अकिल ना हो। ए, कोइ फुटा, हम कोइ फुटा देब, हम कहि देली। चुप। लड़की वाली कनिका ये कथी बुद्धि अकिल नाम के छुछुनरी? कथी बुद्धि हेतै? आइ ओकरा केना रोकै छी अहाँ? ओ कुछो करतै अपन। तब उताने चलतै। उताने कतऽ चलल? बचा दे हे भगवान, चल जाओ, हेरा जाओ, ढेरा जाओ, मर जाओ, पजूर जाओ। बच्चा है सुतल। बौआ सुतल है। तऽ तांडव कर ना। हम केना करबै? दिन रात तांडव करल अहाँ छी तऽ छियै मौगी जकाँ, हमरा कोन काम तांडव करे के? गे छौरी, तोहर दिल हो की परसादी, घुमै छी बाटत गे। भाई कभी औते औते खान बैठा देलकै, अभी तक ला अपने एबे नहि केलै। तऽ मोबाइलो बिसरि गेली घर ही, टाइमो देखतियै से लेट भऽ सब दिन लेटे के आयल, कहियो ने सवेरे आयल। आइ अबै तब कहै छी हम, खाली सब दिन लेटे के अबैत रह। के है? आ लवली। चिन्ह लेलियै? चिन्ह लेलियै। सब दिन आ टाइम दऽ दै छै, हमर टाइम पर नहि भेटै छै कहियो। ओ जीजा है ने मौगिया हवा, हाँ। रास्ते में टोक दे ही। टोकि दैया। हाँ। एक नंबर के हेबे है, हमरा ओहिना देखने रहे। एहन आर सरदे गाड़ पड़ल जे हम भागि गेली ओहिने से। तऽ अहूँ दूटा गारि पड़ि दीती। हम कहलियै अहाँके जीजा ताहि दुआरे छोड़ि देली, नहि तऽ। है बहुते दिन भऽ गेल, एगो हाँ। हक करै छै। हँ, करी ला। दूर, कते छोट छी कि हको नहि कर सकै छियै। तही नीचा भऽ जाउ ने। हम ही भऽ जाउ? हँ, कहब। गे माय गे, एना कऽ केना होतै? ओना कऽ नहि होतै। तऽ आब केना करियै? अहाँ एहि पर चढ़ि जाउ। एहि पर? हँ। आ भेलै? तैयो नहि होतै, एतै आउ। ओतऽ? हँ। आब आउ ने। ये लवली, ये बचाओ ने, ये बड़ भारी पड़ गेल हक करे वाला, ये डर टूट गेल। लवली, बचाओ ने ये। बक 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 का डार तोड़ देलक हमरो। गो बाग। हमारा जा चोट नहीं लगी, उठो। आरो गिर पड़ू एक बेर बात करी है। जहने आदमी रहतै गिरा देतै, एकटा हक्को नहीं करतै। बैठो, कत्ता चोट लागलै? या है पर लगले गो बाग। केहन आदमी है, हमरो अथी करवा देल, चोट लगा देलकै। तोरी के देखियो, छौरी है बांसटा आ छौरा है घासटा आ दुनू लोग झंडू करे है। मिता रे। हाँ। एगो बात कहियो? कथी? एगो शायरी कह के मन भ गेलू अब। का? मिता खैनी खाई चल रे चौरी में। हाँ। मिता खैनी खाई चल रे चौरी में, छौरा छौरी पटबै छै चौरी में। चलू, बड़ी केस के हड्डिये में चोट लागल, हड्डी बुझाइ मरे। हमरो चोट लागि गेलै तऽ कथी? ए, की बात है? के छी अहाँ सब? के सब छा तू सब? अहाँ सबके चोरिये में मन हाँ, लगे ओना नहि तो हट ना बना जना। ए, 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 चकरा हाथ तू में ओना लगा ना। सकै छ। कथी भाई भग गेलै सा। कैला भगियाय? ए, ए, है ओना निकल। ओकरा देह में नहीं भिड़ सकै छी, कहि दै ना छियौ। छै, ढेर फुट के छै ने या। छे तो बा टाइन के एते टाइन के सम्हारबी तू। ये हमर है, बुझली कि हमर नहीं? ए, ओ हमर है, बुझली ना? हाँ? साइड रहो, साइड रहो, साइड रहो, साइड रहो। कहि दै छौ। रह ना। ढेर फुट के छै, आबै छै लव करे लागे। तऽ लव में कोई हाइट छोट आब तक हम है। मर गेलै, बुझली कि नहीं नहीं? त तू चौरी में लव करबी, चौरी में। तऽ तोरा घर में जाके करिया। हैं? तोरा घर में जाके करिया। एहन दोसर आदमी देखते त की पूछते? कह दै छौ ओकरा मुंह में नहीं बिया। चुप ले कि नहीं चुप ले? कह दै छौ ओकरा देह में नहीं फिर। चुप, ओकरा देह में नहीं फिर सकै छी। ए, है ओना कह दै निकल। छौ ओना नहीं कर सकै छै। छोड़ हाथ, छोड़। उठिया। चल, कह दै छौ छोड़। ए नहीं करना। चल सा चल। है ओना नहीं करना। ओ लोग तबाह, ओ बचावल, ओ लोग तबाह, ओ लोग तबाह, बचावल, ओ लोग तबाह, बचावल, ओ लोग तबाह, बचावल, ओ लोग तबाह। खाली भरि दिन रहतौ घर में तब मनगुरिया करे त बहिन के बजा के छिछियो। अहाँ बड़ बड़ काम करै छी। एना अभी अहाँ ये ठीक रहा, खुश रहा के दैया के गबर मामा के बेटा एले। ये ना का केना है मामा, सब ठीक है? सब एकदम बढ़िया। मामी ये ए ना मनवाल कला छी अहाँ सब बौआ ये। नहीं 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 मन। आ हमर गोड़ नहीं लागबै? लागबै की? बड़का भऽ जाए त गोर लग लाज तऽ लगै। गोड़ नहीं लगतै तऽ लात लगतै। चल भाई, चल। हाँ, बैस भाई ना। चल बैठ ये अंगना में। ना जब हम परवा के खोप लगन। हां। आ देखू कहूं परवा मुदरी मुरी में हग नहीं दिए। जब चाय चाय जल्दी से बनो ना, चाय पानी सब। दूधे नहीं है तो कथी से? दूध नहीं है तो लाले चाय में नेमो गाय का लाना। नेमो नहीं है ना? सब कहीं के बिना नेमो के बना दिए। हाँ। हेतै। याबा याबा, बैठा। देख, ये परवा खो बनौलिए या बढ़िया है। बैठ ना भाई। कथी भऽ गेल अरे? भैया से पूछा ना। कथी भऽ गेल अरे? आब बेसी रहलै रोड पे, कनिका पिछैल गेलियै कि तऽ मामा के कहले रहिए जे बरसाती वाला जूता पेन्हा के पठा दीह। नहि रहलियै घरे। ठिठिया ये कनिका काल बैठ, हम अबै छी चाय पानी के व्यवस्था के। आ बैग टंगने है हीरो जकाँ। चल बैग उतार। एले ह तऽ 2 दिन रहबे। नहीं, 2 दिन नहीं रहबा। तऽ हम जाइ छियै मामा गाम तऽ 4 4 दिन रहै आइ छी। साँझे में चलि जाओ। ए, साँझेमे कोन बियाह दान भेल हो रे? कतऽ के सामान धऽ दै है से नहि छै। देखब तोर यो। आन हमर घर में सब आन्हर भऽ गेल है। आँखि में मारा छाड़ल दुनू गोरा के। हम तोरे- नहीं, हम नहीं अपना एकरा सिवा कोई एकरा नहीं मोतिया देखा। बिन भऽ गेल। अहाँ के आँखि में, हमरा नहीं। हम कहै छौ भलमन से काजा चाय पान दही ना। है तेरी का बनबै छी कथी, हम चूल्हे में घुस जाऊ? ले गेल। खा के का दियौ अपने आप के तो। हम अथी सब आइले कुटुम सब, पानी पत्ता पर दही चाय खद कऽ। जो पानी दऽ दे एक पानी गिलास देने के, पहिले कंठ ठंडा कर। आँखि ठीक कऽ कऽ जइहे। हां, गिरा नहीं दिया दिया में नहीं फेनो ई सब सब गोरा कहै अपने छौ अपने ओकरा में। डट करल उ सरहा जकाँ ढाही मारल की। ए तऽ अहूँ मारलियै ना होइसी जकाँ? हम कतऽ मारलियै? हम तऽ तकै छियै कतऽ गिलास भेटतै, कतऽ लोटा भेटतै जो अपना ढाही। घर में अहाँके कुछो नहीं भेटै है, मोतिया बिन ओकरा नहीं, यहाँ के भऽ गेलै। हे, तोरा आँखि में फूला बेमारी पकड़। ई आँख में कहू फुल्ला बीमारी पकड़लकै तो। तू सब घर तक चलि एलियै दीदी। कथी भेलै गे? दीदी की जा? हे, कथी करै छी रे? कथी करै छियै? कथी करै छियै? कथी चाहबा? लबुरा सब कही का। कथी करै छी रे? औरी मौजी देखल के ने केना आकाश में लबरा ही पर निकल जाय है। कथी भेलौ? जिसको अबै छलै हमरा। अखने? नहि। कखनी त? तखन तऽ गेल छलियै तऽ रास्ता में। रे चोटा रे, मामा के नाक कैला कटबै छी निर्लज्जा कही के? आ तोरा रे, मामी कहत रहे हमर बेटा इंजीनियर है, ओवरसीयर बनैया। सरधुआ तऽ कोनो कर्म के कोनो कर्म के ने भऽ गेलै रे मसरुआ। केहन खानदान के छियै अहाँ सब आय? हमरे दुनी दर दुनिया में हमरे बहिन भेटल छलै, दोसर छौरी मौगी नहि देखाइ छलै, आँख में मारा छड़ल छलै। आय केहन खानदान के है अहाँ के मामा सब? तऽ हम चुप छी? ला ना हसुआ, ला ना, गर्दन काटि दै छियै। से तऽ मुँह से कहै छी अपन मामा के बेटा सब है तऽ तू हमरा घर खेत पर राखि देले। सुआगत सती में जूता खेले। मुरी जेता थूरू ना। भैया भैया, हमने चिन्ह लियो तोर सार साल हो भैया, हमने चिन्ह लियो साफे। नहीं चिन्हलिया रे निर्लज्जा बेशरम कहीं के? ककरो बेटी रहते बाध वन में काजराज कर गेल, ककरो सार रहते, ककरो बहिन रहते तऽ तोरा इज्जत कर के नहीं हो सिखा देने बाप माता? नहीं कर। हैं? ओकरा कथी अहाँ समझाबै छी? हमरा बहिन के बड़ा कहै छलै गै तोहर बहिनी अथी कथी कहियो लबरी हौ। पिपी हौ चुप। उचरी न हौ ई अपन भाई सब केहन है पदुआ के पोता सब ये। मरन झट्टा के जा खानदान सुनबै छ ना सब। सुनल ही ना निमन लगला कान पकड़े जो कान पकड़े जो आज से करबो नहीं करबो नहीं करबो एगो बात कहबो तोरा भेटलौ आ कत पुला ने है गांव के बाहर ए ओइ साइड लचकल एगो बंठा जोरे रहलो बैठल हाँ एगो बंठा जोरे बंठा जरे पिपी गए गे कोन घाट के पानि पीने छै तो सब गए हैं मतार बाप हमरे चढ़वला पठेल कौआ एकरा केना छौ तुर का मार मार तखन तऽ से हम एकदम छाती एना कऽ के गाड़ अच्छा, पड़ै छल आब हमरे अथी करऽ लगलै ओना ने कर केना नहि छलै या 50 बार कहि देने छी ओ बाटा तोरे नहि भेटने भेट केना नहि बुझै छी बाप साथी है साथी है साथी हो साथी हो साथी हो नाम खेले ना नाम खेले ना नाक के कटेले ना तो अपन भाई तै पर ये अपन भाई छलवा त त बच के आयल देखने का धकर भी सुन ना बहिन के बात जखने कुछो कहै छलियै त जाय ने दियौ जाय ने दियौ हम मौगी जकाँ करै छी कि वो मर्दबा जकाँ छिछियाइयो हैं कैला छिछियतौ गए ये बाप मतार सिखा के पठेलका ये अपन भाई के वो नहीं सिखेने हे बेलाजी कहे के हमरा भाई के कथी तू कहबे हैं मरद जाय है अपन जाय है बजरे त पिटलिया नहीं गिरा के छोड़ देबे नाम की ना अपन मुंह देखना या ना जखन तक हमरा खानदान के पैर धोइनो पड़ता हैं चल बजै चल घर चल एगो लवली के उठा के लऽ माई जाइ। के फोन कऽ के तोरा देखो ने दस्ता कराबै छी चल निकल दस्ता कर हमरा घर से ओकरा पठा उचरिन जकाँ अबैया एतऽ ढील लिख सुर रहला है तोरा सबके एको रत्ती लाज नहि होइया देखी तऽ ओकरा एना कहलकैया यदि दोसर के बहिन रहतै तऽ पिटाइ तऽ खैते जुत्ता चप्पल जो निकल चाय दै छै ना नाश्ता दै छै एहने एहने आवारा छाड़ा सबके हम की जान गेलै हमर मामा के घर बिगड़ि गेल डॉक्टर पढ़लकै इंजीनियरिंग पढ़लकै आ सब सारा धुआ तेहने भऽ गेलै ओहिसँ निमन तऽ हम छी अपन इज्जत झाँपि लै छी आ कतहु चलैत रहै छी।